हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला आओर जे हमरासँ छोट छी तिनका स्नेह एक पथिया। चलू हम किछु अपन मोनक बात राखि रहल छी। अखन किछु दिनसँ हम कोन हालातसँ गुजरि रहल छी, केना हमर समय बीत रहल अछि, से बात अहाँ सब लग हम राखि रहल छी। तऽ अहाँ सब देखने हेबै जे हम किछु वीडियो पोस्ट केने छलहुँ हन अपन घर सम्बन्धित। तऽ कई महीनासँ हम व्यस्त छी, अखनो किछु काज बस बाँकी अछि। ओना तऽ भऽ गेलै, लेकिन बुझिते छियै जे कनि सैता उसारी बाँकी अछि। आओर जखन खास कऽ के घरमे रङ्ग होइ छै तऽ बुझै छियै जे पूरा सामान उकटि कऽ बाहर भऽ जाइ छै, ओकरा सैतनाइ बहुत परेशानीके काज होइ छै। तऽ जेना तेना हम अपन से एहि पेजके कंटिन्यू रखने छी, ताहि दुआरे अहाँसभ देखैत हेबै। आओर बहुत ज्यादा हमरा से परिश्रम भऽ गेल, किएकि घर एहन होइ छै जे महिलाके खास कऽ के हर जगह अपन चॉइस रहै छनि, पसन्द रहै छनि जे कतहु कनि गलती नहि हेबाक चाही। बताबी अहाँ सबके जे मकान तऽ हम बहुत पहिले बना लेने छलियै, ई घर हमर झंझारपुरके छी, लेकिन पूरा फिनिश नहि भेल छलैए। जेकि आयल छलखिन हुनका पता हेतनि, देखने हेथिन। बस घर बनि गेल छलैए छलैए आओर रहै छलियै हँ, आओर किचन सेहो नहि हम प्रॉपर बनेने छलियै। तऽ बस अखन किचन बनेलियै आओर पूरा घरके कनि फिनिश केलियै, जाहिमे बहुत ज्यादा परेशानी भऽ गेल। परेशानी खास कऽ कऽ एहि लऽ कऽ भऽ गेल जे कनि अपन पसन्द एतऽ एना हेबाक चाही, एतऽ एना हेबाक चाही। तऽ हर जगह अहाँके ठाढ़ रहऽ पड़त, हर जगह अहाँ एको रत्ती एम्हर ओम्हर करबै तऽ ओतहि अहाँके गड़बड़ भऽ जायत। कोन चीज केना देबै, नहि देबै, खास कऽ कऽ हमरा ई कनि बेसिए रहैए जे ई हमर हिसाबसँ हेबाक चाही, जे बादमे मोन छौं-पाँच नहि करए। तऽ एहिमे हम बहुत बेसी व्यस्त छलहुँ हँ। बीच बीचमे हम जेना तेना से हम वीडियो बनबैत रहलहुँ हँ। देख सकै छी अहाँ सब जे हमर हालात की भऽ गेल अछि। बहुत बेसी हम एखन दुबरा गेल छी, हमर ठीक नहि अछि हालत, बहुत कमजोर भऽ गेलहुँ हँ, किएकि 3 से 4 बजे हम रोज खाना खाइ छलहुँ हँ आ एखनो खाइ छी। आ बहुत काज एखन हमरा बाँकिए अछि। ओ सैता उसारी कतबो दोसरके हाथे नहि ओतेक परफेक्ट नहि होइ छै, तऽ ओ लोक अपने करऽ पड़ै छै। जे एकटा असलियत जे बात छै, हम कहियो लगा बझा कऽ नहि बजलहुँ, नहि केलहुँ। हमर एक चेहरा, एक बात, एक विचार, जे भी केओ हमरा जनै छथि तऽ ओ बुझैत हेथिन जे हम कहियो अपना जीवनके से बढ़ा चढ़ा कऽ नहि रखलहुँ। हमरा भगवती सब किछु देने छथि, बहुत किछु देखलियै, बहुत अनुभव अछि आ बहुत रास भगवती हमरा देने छथि, लेकिन हमरा तैयो सादगी पसन्द अछि। देखैत हेबै जे हम अपना ऊपर हम एखनो बेसी खर्चा नहि करै छी, एकदम सादगीमे हम रहै छी। आ ककरो हम देखौंस नहि केलहुँ कहियो आ नहि हम करै छी। ई अहूँ सब लेल हम कई बेर कहै छी जे हँ, अपन जे स्थिति परिस्थिति अछि आ अगर बढ़िओ अछि तैयो सादगीमे रहू। सादगीमे रहनाइ एकटा बहुत नीक होइ छै आगू बढ़ैके लेल, आओर अहाँके मोन कखनो नहि अगुतायत कि जे हम तऽ सादगी हमरा बहुत पसन्द अछि। ताहि दुआरे हम बेसी भगवती जतेक देने होइ छथि ओतबो हम हाइ फाइ नहि देखाबै छी। तऽ बहुत खुश छी हम अपना जीवनसँ। खास कऽ कऽ हमरा ई एकटा लॉटरिए कहि सकै छियै जे एतऽ अहाँ सभक समक्ष हम पहुँचलहुँ। ओकरा अहाँ सब लॉटरिए कहि सकै छियै, चमत्कार कहि सकै छियै। हमरा लिखै पढ़ैके सब दिनसँ छलऽ। हमरा कहियो देखायब अहाँ सबके हम अपन पुरान पुरान डायरी जे हम की की नोट कऽ कऽ के रखै छलियै हँ। कहियो निकालबै तऽ अहाँ सबके हम देखायब जे हमरा लिखैके सब दिना छलऽ हन चलन। किनको बर्थडे होइ छलै तऽ 4 लाइन लिख कऽ हम विश करै छलहुँ हन। हमरा ई बच्चेसँ छलऽ हन, लेकिन एकटा घर परिवारमे फँसि कऽ एगो महिलाके जे होइ छै, बहुत रास एहन महिला छथि हमरा सन सन जे अपन परिवारके जालमे ओझरा कऽ रहि गेलथि, रहि जाइ छथि। तैँ हमरा विशेष से रहैए महिला सभपर खास कऽ कऽ। किया नहि कहब? किएकि अपन पुरुष प्रधान देश अछि भारत, एहिमे पुरुष स्वतन्त्र छथि। अगर ओ नहि किछु करै छथि तऽ ओ हुनकर अपन इच्छा छनि। अगर ओ जे भी करऽ चाहथिन तऽ हुनका कोनो महिला विरोध नहि करथिन। आओर एखनो बहुत रास एहन महिला छै जे जिनका विरोधाभासके सामना करऽ पड़ै छनि। तऽ हम अहाँ सबके सपोर्ट लेल वीडियो बनेने छलहुँ हन। आ ई नहि जे हम बजै छी किछो करै छी किछो किछो, हम हमेशा अहाँ सब लेल हम छी। आओर एखन जे हम किछु किछु आओर वीडियो अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी, जेना साउसके रोलमे देखबै छी, जेना किछु किछु लेखन जगतसँ दूर देखाबऽ जा रहल छी, तऽ एकटा अहीं सब लेल खास कऽ कऽ इहो एकटा से प्रेरणा स्रोत हम छी जे किछो कऽ कऽ अहूँ सब कऽ सकै छी। ई नहि जरूरी छै जे अहाँ सबके लिखले अयबाक चाही, गायले अयबाक चाही। बहुत रास एहन लुरि ढङ्ग अपना सबके अछि जे अहाँ सब देखा सकै छी। जिनका पेन्टिंगमे अछि, अरिपन पुरहरमे अछि, गीतमे अछि, खाना बनबैमे अछि, डांसमे अछि, किछोमे, खिस्सा कहैमे अछि, कहानी कहैमे अछि, अहाँके साउसके रोलमे, पुतोहुके रोलमे, अहाँ किछु कऽ सकै छी। तऽ इएह हम कनि कनि सेहो अपन करै छी, किएकि आगू किएक तऽ सपना हर व्यक्तिके रहै छै। हमरो सपना बहुत पैघ अछि। तऽ की की हमरामे की हम कऽ सकै छी, नहि कऽ सकै छी, तऽ इहो हमर एकटा अछि कि हम कनि कनि कऽ सकै छी। भगवती चाहथिन तऽ कहियो किछु बढ़िआँ जेना पैघ हेतै। तऽ ओहि सब दुआरे अहाँ ई नहि बुझबै जे दीदी एखन लिखनाइ छोड़ि देने छथिन। नहि, हम बिल्कुल नहि छोड़ने छियै। हमर माइंडमे बहुत किछु चलि रहल अछि, बहुत रास हम से लिखलो अछि। बस बस हम किछु सपोर्ट नहि कऽ बस हम एखन किछु रिकॉर्ड बढ़िआँसँ नहि कऽ पाबि रहल छी, कियाकि हम घरमे ओझरायल छी आओर किछु लगन पातीके सेहो नोत हकार पुरबाक अछि, तऽ ओहूमे कनि भऽ जाइ छै लोकके व्यस्तता। तऽ हम सेहो अछि, बहुत भाग्यसँ ई चीज होइ छै। कतहुसँ अगर अहाँके नोत हकार भेटैए तऽ हम एकरा बहुत सौभाग्य मानै छियै। हमरा ई बहुत नीको लागैए। गीत नाद, गीत गीत नाद, नाद सङ्गीत ई हमर जान छी, प्राण छी। आओर खास कऽ कऽ महिला सबके हम इएह कहब जे समय सबके बदलै छै, एक दिन सभक समय आबै छै, सबटा समयके खेल रहै छै। हम एकटा डालनेहो छलहुँ हँ, जकर बहुत रास अहाँ सब देने छलियै। सब आब ढङ्ग कहै छै, सब अलूरि कहै छै। एकटा समय आयत, सब अपने व्यापक भऽ जायत। अपन पावर पर, अपन पैर पर खड़ा होइके कोशिश करू। केओ विरोधो करै छथि तऽ अपन शक्तिके बढ़ाउ आओर हुनका सबके देखाबियौन जे नहि, हम बहुत किछु कऽ सकै छी। आओर खास कऽ कऽ जिनकर हसबैंड रोकै छथिन तऽ हुनको हम कहबनि जे नहि, नहि रोकियौ, हुनका सबके आगाँ आबऽ दियौ, कियाकि हमरा सबके जीवन बहुत एकटा सीमित छै। कतबो से हमसब घर रही चाहे बाहरो चलि गेलहुँ तऽ महिला एकटा एखनो से परतन्त्रे छथि। देश अपन स्वतन्त्र भेल अछि, लेकिन हम महिला सब परतन्त्रे छी। ताहि दुआरे 2-4% महिलाके लेल से 95% महिलाके नहि झोकल जाय। 2-4 टाके लेल हम नहि कहब, कियाकि कोनो भी चीज 100% परफेक्ट नहि होइ छै। नीक बेजाय सब हर एक रिश्तामे छै। तऽ अगर 2-4 टा महिला अगर गलत करै छथिन तऽ ई नहि मानियौ जे ओ गलते करतथि। हमसब अपन मान सम्मानके लेल बहुत किछु न्योछावर कऽ दै छियै, बलिदान दऽ दै छियै। तऽ कखनो हमसब नहि चाहबै जे हमसब जे वीडियो बनाबी तऽ हमरा सबके नैहर सासुर से माथ पाग खसै। अहाँ सब एहि लेल निश्चिन्त रहू। तऽ जिनकर पति विरोध करै छथि, हुनका ई वीडियो अहाँ सब देखऽ देबनि, कहबनि जे मीरा मिश्रा दीदी अहाँ सब लेल ई विशेष आग्रह केलथि हन, कियाकि आबऽ दियौन। ई एकटा बहुत से नीक मंच भेटलैए हमरा सबके, मौका, बहुत नीक मौका भेटलैए जे अपन अपन प्रतिभाके देखा कऽ किछु अर्न कऽ सकै छथि घर बैसल। आओर जिनका पढ़ै लिखैमे मोन लागै छनि, हुनका हम नहि कहै छियनि, ओ पहिले अपन करियर बनाबथि। आओर खास कऽ कऽ बहुत रास एहन महिला हमसब छी जे हमसब बाल बच्चामे ओझरायल छी। ओहो एकटा बहुत बड़का दायित्व छियै जे अगर किछु करियरे बनायब आ बाले बच्चा नहि बढ़िआँसँ परवरिश भेल, बिगड़ि गेल, तऽ की हेतै करियर लऽ कऽ, की हेतै धन लऽ कऽ? ताहि दुआरे बहुत रास हाउस वाइफ हमसब, हमरा सबके बेटियो पुतहु अगर जॉब करती तऽ ई इच्छा अछि जे हमसब परवरिश करबै, हमसब रहबै, हमरे सब पर करती या करै छथि। जाबत तक केओ घरमे लोक नहि रहतै ताबत महिलाके जॉब केनाइ मुमकिन नहि छै। इएह सब मोनके बात छलै हँ, तऽ अहाँ सबक समक्ष रखलहुँ। अखन लाइव सेहो नहि हम आबि पाबै छी, कियाकि सोचै छी ताबत कोनो से कोनो काज भऽ जाइए, कोनो से कतहु व्यस्त भऽ जाइ छी। इएह कनि घरे दुआरि लऽ कऽ फेर हम फ्रीए फ्रीए रहब। हँ, एकदम फ्री रहब आओर अहाँ सब लेल हम हर एक चीज सुनायब, गीत सुनायब, कविता सुनायब। एखन हमर से गीतो नहि रिलीज भऽ रहल अछि उएह व्यस्तताके कारण। भले ही गीत हमर कम आयत, लेकिन बेर बेर सुनैके मोन हैत। आ बहुत रास गीत नाद हमर रिलीज अछि, तऽ अहाँसभ जे गीत कहब तकर लिंक हम अहाँसभके कमेंटमे दऽ देब। आओर बताबी जे गीत नाद हमरा सबके एकटा बहुत से जीवनके अहम हिस्सा छी। कोनो भी शुभ काजमे कलाकार आबै छथि तऽ मंचके शोभा दै छथिन, लेकिन आङ्गनमे हमरे सबके गीत नाद परमे हर एक शुभ काज होइ छै। ताहि दुआरे अपना हर एक महिलाके गीत एनाइ बहुत जरूरी अछि। हमहूँ गुनगुना लै छी हर एक गीत, हमहूँ अपन विध व्यवहार जोकरक सिखने छी। जे देखे रहल छियै जे आब लोकके अभाव रहै छै, जे पहिलुका जमाना तऽ नहि रहलै जे टोलमे भरल रहै छलखिन, समूहके समूह एलथि, किनको नहियो आयल तऽ काज चलि जाइ छलैए। ताहि दुआरे हम इहो सभगोटेके कहब जे नहि, हर एक विधिके 2-4 टाके गीत जरूर सीखू। ताहि दुआरे हमर ई प्रयास रहैए गीत नादके जे बहुत रास हमर अपनो लिखल गीत अछि आओर बहुत रास पारम्परिक गीत सब छै, तऽ ओ गीत सब हम धीरे धीरे अपन यूट्यूब चैनल आओर अपन फेसबुक चैनल पर रखै छी जे अहूँ सब सीखू। आओर ई गीत गेलासँ एकटा बहुत से एकटा नीक अनुभव छै। हमरा तऽ बुझियौ जे ऑक्सीजन कहि सकै छी, बिना गीत नादके हमरा साँसे नहि लेल होइए। हम तऽ हमेशा गुनगुनाइत रहै छी, काजो करैत रहै छी तैयो गुनगुनाइत रहै छी। सङ्गीत प्रेमी, बहुत सङ्गीत प्रेमी हम छी, तऽ ताहि दुआरे गीत अहाँ सब सीखी। खास कऽ कऽ हम ताहि दुआरे हमरा होइए जे हर एक महिला आत्मनिर्भर बनथि, अपना पैर पर ठाढ़ होथि, ई हमर अन्दरसँ शौख अछि। तऽ हमरो केओ सपोर्ट केलथि, जेना बतेने छलहुँ अहाँ सबके जे हम नानीके कहानी पेज पर हमर कविता आओर गीत रिलीज भेल, ओतऽसँ हम वायरल भेलहुँ। तऽ हँ, हम वायरल भेलहुँ, किछु भेलहुँ, हमरामे कहियो बदलाव नहि आयल आ नहि बदलाव आयत। अगर आब नहि आयल तऽ आब हँ, हम पूरा एहिपरमे से अपन कमान कसने छी जे नहि, हमरा पूरा विश्वास अछि जे हम एते दिन नहि बदललहुँ तऽ आब हम नहि बदलब। हम एखनो नैहर जाइ छी तऽ हमरा ओहि जमानाके हमर सङ्गी साथी सब भेटै छथि, कहै छथि जे नहि, अहाँ ओहिना छी, अहाँ एको रत्ती नहि बदललहुँ। सासुरोमे हम से बहुत सालसँ हम एतऽ झंझारपुरमे रहै छी आओर हम भरिओ दिन लए जाइ छी तऽ ओहिना सबसँ मिलै छी जुलै छी। हमरामे कोनो तरहके बदलाव नहि अछि आ नहि बदलाव हैत। अगर जखन अहाँ बदलि गेलहुँ तखन अहाँमे बहुत तरहके से भऽ जाइ छै गड़बड़ी। जखन इंसान बदलि जाइ छै तऽ बहुत तरहके बात भऽ जाइ छै, ओकरा हम से पूरा नहि खोलि सकै छी, देखैत हेबै अहाँ सब बदल। ताहि दुआरे हमरा ओ चीज नहि पसन्द अछि। सबटा भगवानके देलहा छनि, भगवतीके देलहा छनि। हमरा अहाँके की छियै? हमरा अहाँके किछु नहि छियै। आओर ई हमर प्रयास रहैए जे हमरा जतऽ ठेस लगलै ततऽ सामनेवलाके नहि लागै, किएकि अगर जिनका होइ छनि जे हमरा लागल तऽ सामनेवलाके किए नहि लगतै, हम स्ट्रगल केलहुँ तऽ सामनेवला किए नहि करतै, तऽ ओहो तऽ मंजिले तरफ चलि रहल छथिन। केओ पूरा मंजिल जीवनमे आइ तक नहि पहुँचल हन आओर सब एकटा मंजिल भेटल हन तऽ दोसर लेल, तेसर लेल। तऽ अगर अहाँ ककरो सही रास्ता नहि बतेबै तऽ आगू अहूँके मंजिल अछि, भऽ सकैए अहूँ भटकि जाइ। तऽ ताहि दुआरे हमरा से हम बेर बेर कहै छी जे हमरा बहुत दिलके करीब छलनि जे हमरा हिसाबसँ सब केओ तऽ काजे करै छी, केओ अहाँके अन्दर करैए तऽ अहूँ ककरो अन्दर करै छी। हमर इएह कहैके मतलब अछि, एतऽ मालिक केओ नहि, सभक मालिक ऊपरमे छथि आओर सबके एकटा मालिक देख रहल छथि जे हम अहाँ कोन किरदारमे छी आओर की लऽ कऽ एतऽसँ जायब। बस उएह टा सङ्गे जायब। गेलाके बाद किनकाके प्रति के अपन भावना केहन प्रकट करै छथिन, ई बहुत बड़का सम्पत्ति छियै। सबसँ इएह सम्पत्ति छियै जे अहाँके बाल बच्चा कतेक अहाँ लेल से संवेदना व्यक्त करै छथि, समाज कतेक संवेदना व्यक्त करै छथि जे अहाँ की देलियै समाजके, अहाँ की केलियै अपन समाज लेल। अपना लेल तऽ सब केओ करै छथिन, ताहि दुआरे अपना लेल सोचैत दोसरो लेल कनि कनि सोचबाक चाही। खास कऽ कऽ एकर एखन कनि अभाव छै, देखे रहल छी अहाँसब समय जे चलै छै। कोनो बात नहि, कोनो चीजके दुनिआँमे अभाव नहि छै। ई समुद्र रूपी दुनिआँ छी, एहिमे अमृतके कलश छै तऽ जानलेवा जहर सेहो छै। अपन डेग फूकि फूकि कऽ राखी आओर नीक लोक सङ्गे सङ्गत बना कऽ आगू बढ़ी, किछु नीक करी। हमेशा नीक केलासँ अहाँ सुकूनसँ सुतब रातिके आओर चैनसँ जिन्दगी जियब। तऽ बस हमर तऽ इएह शौक अछि जे हम किनको गलत नहि करियनि, सहीके राहपर, आओर किनको पाछाँ पाछाँ लाइफ टाइम केना केओ रहि सकै छी, इहो कोनो नीक बात नहि भेलै। तऽ ताहि दुआरे चलू, बहुत रास भाषणबाजी भऽ गेलै, इएह सब बात छलैए। तऽ हम अपन मोनक बात अहाँ सभक समक्ष रखलहुँ। अगर कोनो भी संस्कार संस्कृतिसँ जुड़ल अहाँ सबके प्रश्न रहत, अहाँ सब एहिना कमेंट करैत रहब, हम जवाब दैत रहब, कियाकि हम सब दिन अपन संस्कार लऽ कऽ चललहुँ। तऽ हम कहि सकै छी जे हम अपन संस्कार संस्कृतिसँ पी एच डी केने छी। हमही नहि केने छी, सब केओ केने छी, बहुत गोटा केने छथि। तऽ ओहोमे हमर बहुत सुन्दर अछि जे अंग्रेजी लए इसकुल गेलहुँ, पेटेसँ मैथिली सिखने छी आ बिना इसकुल गेने हमसब मैथिलीमे पी एच डी केने छी। तऽ अपना सब मैथिलीमे पी एच डी केने छी, संस्कार संस्कृतिमे पी एच डी केने छी। तऽ कोनो भी संस्कार संस्कृतिसँ जुड़ल अहाँ सबके अगर मोनमे प्रश्न होइए तऽ ई मीरा मिश्रा दीदी सदैव अहाँ सब लेल तत्पर छथि। आओर हमर पूरा प्रयास रहै जे कोनो साइट पर अहाँ सबके कतहु मैसेज अबै छै तऽ हम जवाब दी, लेकिन जिनकर छूटि जाइए ताहि लेल क्षमा प्रार्थी छी। तऽ अहाँ सब कमेंट कऽ एहिना करैत रहब कमेंट, हम ओहिना जवाब दैत रहब। आओर हमर यूट्यूब पर सेहो सब कनि सपोर्ट बना देबै। बस हमर मोनिटाइज होइएवला अछि, ओतौ हम बहुत करीब पहुँच गेल छी। बस कनि ओतौ अहाँ सब अपन स्नेह दऽ देबै। आओर फेसबुक इंस्टाग्राम दुनू जगह अहाँ सब अपन अपन तीनू जगह हमरा एहिना आशीर्वाद स्नेह दैत रहबै। अहाँ सभक एकटा कमेंट बहुत एनर्जी दै छै, सहीमे दिलसँ कहै छी। अगर नीक नीक अहाँ सब अगर कमेंट करै छियै तऽ ओहि परमे हमसब आगू एक डेग बढ़ि रहल छी जे अहाँ सब एतेक मानै छी हमरा। हमरा लग ई छलए, हमरा पता नहि छलए, अहीं सब कतहु ने कतहु से एतेक हमर बड़ाइ कऽ कऽ जे अहाँ एना करै छी, अहाँ बहुत नीक करै छी, ताहि परमे एकटा हमरा से एनर्जी भेटल तऽ हम कऽ रहल छी। आओर हम एहि सबके बहुत रास खजाना हम रखने छी अपन संस्कार संस्कृतिसँ बेधड़क। अहाँ सब हमरा पूछि सकै छी, अहाँके हर एक सवालके जवाब भेट जायत हमरा लग जे अछि। ओना तऽ परिपूर्ण केओ नहि रहै छथि, गलती सलती जतऽ भऽ जायत ततऽ माफ करब अहाँ सब। तऽ चलू आब हम अहाँ सबसँ विदा लै छी, बहुत काल हम भाषणबाजी देलहुँ। चलू, सबगोटाके माँ भगवतीके कृपा बनल रहए, महादेवके कृपा बनल रहए, सकल मनोरथ पूर्ण करए, से हमेशा अहाँ सब लेल हम शुभकामना मङ्गैत रहै छी। कतहु तीर्थ व्रत कतहु जाइ छी तऽ अहाँ सब एकटा हमर परिवार छी। हम नैहर सासुर आओर हमर सोशल मीडियाके जतेक हमर सदस्य छी सब लेल हम मङ्गै छी। बहुत गोटा कमेंटो करै छी जे हमरो लेल कहबै। अहाँ सब निश्चिन्त रहब, हमरा तरफसँ अहाँ सब लेल कोनो आशीर्वादके कमी नहि रहतै। हम जतऽ जाइ छी तऽ हम सबके कहै छियनि, किएकि अहाँ सब खुश रहबै तखने हम खुश रहबै, अहाँ सब नीक नीक कमेंट करबै तखने हम, किएकि अहाँ सब एकटा से हमर परिवार छी। अहाँ सब खुश तऽ हम खुश। तऽ अहूँ सब हमरा पर एहिना आशीर्वाद शुभकामना बनेने रहू। हमेशा हम दिलसँ अहूँ सब लेल शुभकामना मङ्गैत रहब आ मङ्गै छी। चलू, सबगोटा एहिना हँसी खुशी रही आओर हमर वीडियो देखैत रही। तऽ चलू, आब हम विदा लै छी, मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल सबगोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।